जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव अहाँ सब गोटाके। तऽ आइ देखियौ हम किछु बना रहल छी। गैस पर जे चढ़ल यऽ ओ यऽ मूँगके दालि चढ़ल यऽ एक साइड, एक साइड खीर चढ़ल यऽ। आओर बाहर देखियौ बारिश भए रहल यऽ बहुत तेज। आओर अभी बजि रहल यऽ साँझके यानि रातिके 7, आ यानि तऽ समझू साँझे भए रहल यऽ। आओर एहिठाम देखियौ हमर बेटा ओट्स खा रहल यऽ, किया तऽ ट्यूशन पढ़ि कऽ उठल यऽ आओर ओट्स एकरा बना कऽ देलहुँ, वएह खा रहल यऽ। बाहर देखियौ कतबे बारिश भए रहल यऽ। आओर बच्चा सब बाहरे यऽ मन्दिर पर। आओर बाँकी एहिठाम हमर बेटा ओट्स खा रहल यऽ। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आ ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै। तऽ ई झमाझम बारिशमे एते सुन्दर मौसममे सोचलहुँ किछु बढ़िआँ किछु बनाबी खायके लेल। तऽ वएह लए कऽ एहिठाम हम बना रहल छी दालिके यानि मूँग दालिके दलपूरी, ओलके चटनी, खीर रातिका डिनरमे यानि रातिका खानामे। तऽ एहिठाम हमर खीर भए गेल यऽ आओर दालिओ हमर फ्राइ मतलब भए गेल यऽ, भूजि लेलहुँ यऽ। आओर दलपूरी बनायब। आओर देख सकै छी हमर खीरो बनिकऽ रेडी भए गेल। तऽ सबसँ पहिले हम कोनो भी चीज हम बनबै छी, हम पहिले हम अपन बाबाके भोग लगबै छी। खीर या कोनो भी मीठा चीज किछु बनबै छी तऽ भोग लगबै छी पहिले, ओकर बाद फेर ककरो दै छी खाइ लए। तऽ एहिठाम देखियौ हम दलपूरी बेल रहल छी। बाँकी सारा चीज भए गेल यऽ, बनिकऽ रेडी यऽ। आओर एहिठाम दलपूरी बना रहल छी, किया तऽ रातिके 9 बजि गेल यऽ। हर कुछ करते करते टाइम लागिए जाइए। फेर जाकऽ बैठ गेलहुँ, फेर ब्लॉग स्टार्ट करलहुँ। तऽ रातिके 9 बजे हम दलपूरी बना रहल छी। ई छी नेक्स्ट डेके वीडियो, जे हमर भैगना लैपटॉप आनले रहै खरीद कऽ। सोचलहुँ अहाँ सब गोटासँ शेयर कए दी इहो चीज, किया तऽ अहाँ गोटासँ हर कुछ शेयर करै छी ज्यादातर, तऽ इहो शेयर करलहुँ। बड़ा खुशीके गप यऽ जे आयल अपन घरे कोनो भी चीज आबैए, कोनो भी सामान, तऽ हमरा बड्ड खुशी होइए। कमसँ कम चीज तऽ आयल, लेकिन यूज ओकरा बढ़िआँसँ करल जाय, बस आओर किछु नहि चाही। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर चैनलके सब्सक्राइब करब जाकऽ। आओर हमरा कमेंट कए कऽ जरूर बतायब केहन टाइपके वीडियो अहाँ सब गोटाके चाही। आओर अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद, हमर वीडियो देखै छी अहाँ सब। आओर शेयर करू जाकऽ। हर हर महादेव, जय मिथिला, जय।